पसीने लहालोट छी। बाज रोपलियै ना ताहि दुआरे घाम पसीने हाल छियै। कम कोदारि पारलियै एक 4 बजे तक हरे जोतलियै। केहन जे कदर पारल तऽ भगवाने जानै छै। आ हम तऽ सोचै देलियै चढ़ि गेलै केना जन की खेत गेलियै देखलियै एकोटा आरि रहै खड़ लगल सबटा के कतरलियै एक छक्का माटि देलियै कनिये भीड़ पर छै 4 बजे तक हर जोतलियै। दुरे उड़ी ना कऽ गे। देबै तऽ भी गे तू एको दाबि कहै छी भैया के गे ई नहि छौ खेत पथार जाय वाला गे अखाड़ महीना टीड़ी फीसी केना पुरै छौ गे खेत रोपि लेतै खो के बाजार जाइत रहतै से नहि छौ। हेतै ने लगैली ने। ओना नहि देखी ओना गेल छौ। ओना हाँ ककरा ओना ककरा कहै छी ओना के छै भैया गेल छौ ओना बाजार गेल तो टीड़ी फीसी करै ला ओकरा नहि कहबी माय तऽ हम देखी हम नहि रहबो जरमे हमरो के दुनू प्राणी के बड़ी सरिया के भीड़ पड़ि गेल छौ। उ की केला छै भौजी के देल छौ नहिरा खाली हम हमरा दुनू गोरा नौकर छी। खाली अहाँ पेरू ने हमरा खाली खाउ के नौकर नहि कतऽ खाउ के पेरू खाउ के हमरा। ए भोरे उठे छै एक भिनसर उठे छै अंगना घर कुल्हा चौका हांडी बर्तन भनसा भात चाय बने हजूर में चाय रहै छै ओकरा कथी के के नहि फल रे कथी के फल द्वार में मालदार बरद होकरे छै सबटा के ठीका लेने छौ हमी ए हमी लेने छौ ठीका नौकरी केतना छिया लड़ाइ नहि कर। हाँ? कोन भाषा बाजै कोन भाषा बाजै छी ए हरबा छियो 4 बजे तक हर जोतबो कोदारि पारबा तू टी बावड़ी में तेल लगा लै छी चश्मा लगा लै छी। तोहर काम कोन? कोन काम को हर जोते वाला काम हमार। तो हर नहीं जोतबी तोहर बोरिया खेत नहीं रोपतो। खेत रोपै छै। तोहर बोरिया बाप रे तेल सिंगार कए के नहरा वगैरह न रहतो। छोड़ न ओकरा दुख पड़ल छै तब खाउ दुख पड़ल छै कोन दुख पड़ल छै एखन थारी के भात सुरल न जाइ छै दुख पड़ल छै दुख पड़ल एतै से छै। देखै छी नहि अले जा तरकारी करियो। फेक दो ना झिंगा खाउ। नहीं, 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 तरकारी फरकारी नहीं। राख दियो हम नहीं जा करै। हाँ की छै रे रे? हाँ ठीके कहै छौ भैया ठीके कहै छौ। कथी छै? जे नहि बजै छै तकरा तोर के बेसी जोतै छी। हम आइ तक देह में थाल लगेलियै है। लगा या नहीं लगा भी नहीं अभी हर जोतै जमीन। छोड़ ना भी नहीं सब खेत लगा। भीन भए गेल ही से बात बुझ लही हम अपन फाट रोपि लेलियै जे रहल छौ किया ने लिया भीन भए जिया। खेती भए गेल सुन लगे सुनिए एकर बात सुनी के ठीके कहै छै। 5 बीघा खेत उपजा के दै छै हर जोत के दै छै नौकर चोकर जकाँ खटै छियै आ धान बेचै बखत में पहिले पैसा उठा लै छै शिवजी शिवजी दास ओते सके। ओते धान जे नहीं सटतै तऽ बेचऽ पड़तै ने रे। धान उपजाबै हवा बेचबी तू पैसा उठियाबी भी तू। नहि पड़ै छै। देखी बहुरिया के हटि ले ई तक। बहुरिया नहि, होतै वाला बात नहि छौ। बड़ी बड़ बात छै, सब ओते दिना सहि लेलियो आब नहि सहबो भैया। कथी लए ने सहबी रे? नहि सहबो। कथी लए ने सहबी? तोरो टांग हाथ देने छौ हमरो टांग हाथ देने छै अखनी दुई प्राणी छै हमरो धिया पुता हेतै अपना लए सोचबै तोरा लए बाप रे बाप लगे छै जेना आब नाटको के जुकाम हेने लगा है। नहि ओहिना रहबै सब दिना तोरा हुजूर में खेलैत रहब। ए लड़ाइ नहि कर। अरे बहुरिया सिखेल को रे। बहुरिया के बहुरिया सब सिखेल बहुरिया दूध पर हम चलै छियै तोरे जकाँ बहुरिया दूध पर चलै छियै। हम चलै छियै बहुरिया। सिखा बुद्धि भऽ जायत गुड़ुम गुड़ुम कए लै छियै भोरे पठा दै छियै ओकरा नैहरा। नहि जय जय रोपल जे मारि पीट के तऽ हाँ, तू चुप रह, तू बेसी नहि बाज। कथी चुप काम पड़तै तू नहि बेसी बाज। अरे ओते नहि ने बाज हम सिस्टम गड़बड़ नहि करा। यहाँ छबे के हम छै। चाहे टोल में पंचायत करे वाला हमरा नाम से पंचायत करे लोग। ए बड़ी पंचायतिया बड़ी पंचायतिया बुझल पंचायतिया का के खैया खाय बखत में आबै छी उधार ले एक ना पंचायती उधारे पंचायती। 2 किलो झिंगा केले के पैसा छ छ गे गे तू ठीक है वाला कहबै ने। गे की खेत कहबी गे की कहबी की नहि कहबी? गे आइ तक कोनो काम केलियो हम केलियो हम कोनो काम आइ थोड़ा हर तर जोतै छै हर नहीं जोतै हम नेतागिरी नहीं करबै तऽ की करबै की करबै? गे सुन तऽ हम सुन तऽ ई जे कहै झिंगा करे के पैसा नहि छै तऽ खेत उपजाबै छै धान बेच के पैसा। ए एकटा टका लऽ के काटैत रहै छै मोबाइल में 8 दिन से रिचार्ज नहि छै साउस हमर मरै छै के फोन करै आइ 10 किलो गहूम लए गेलियै तऽ बेच के तोरा 2 किलो झिंगा नहि लेलहुँ ने। 10 किलो गहूम में 2 किलो झिंगा होइ छै गे। और पैसा चाय नाश्ता नहीं होइ छै बाजार में। अगर पंचायती करै छै तऽ ये लोग के चाय नाश्ता खेतै अपन पैसा के। दिमाग खराब ना कर तऽ अपन चलबै। अखाड़ महीना बहू के दए आबै छै अगहन महीना बहू के दए आबै छै अगर नौकरी के गछना छै? तऽ वएह 2 महीना तऽ ओकरा दुख पड़ै छै। अखाड़ महीना तऽ ले लाबही। ए अखाड़े महीना के अगहने महीना ओकरा दुख पड़ै छै। दुख पड़ै छै। नहि रहबै आब हम नहि रहबै जरमे। तऽ नहि रहबी तऽ ककरा छोड़ देबो तऽ धमकी धमकी वाला बात चल गेल। तऽ माय के अपना फाँट वाला ले। हाँ माय हमरे फाँट में रहतै तोरा भारी लगे छौ ना माय के हमही राखबै गे। ककरा? आइ से बाजार वाली खाना बना के देतौ तू खोए कोनो काम नहि कर। ओते कुटी सानी के लागे अकरा में रहबी अले झिंगा ले तरकारी कर ये को दे के तरकारी जे मांग अलहू ना हे हौसे वाला बात छोड़ दे। ई खाना ताना बना दे बूढ़ छै बुढ़िया के तऽ खाना बना भऽ गेल तऽ चौथा कथी गे कहियो ओकर बोल। खाना बना दै छै रे तेल लगे ना बहुरिया के हटि ले बहुरिया के हटि ले कथी ला हटि ले हटि ले कथी ला हटि ले जवाब करे ले ना जो मार दे मार दे एकटा भिरी ना देम। हमरा यदि मारे वाला रहितियो ने हाँ अखनी ओकरा देखा दैतियो की भऽ बाप रे बाप बहू के सामने में तऽ बजा नहि सकै छै लगा बहू पर तू तुम्हार पर सिधवा कोन काम केली रे? कोन काम नहि केलिए? 2 कट्ठा खेत जोतलियै 1 कट्ठा रोपि 5 कट्ठा करवा केलियो 5 कट्ठा में कोदारि बारलियो की जे 5 कट्ठा में एकटा जन नहि तू कए के दै छी कोदारि बा नहि जान छियै ने हमर मरबै हम। तोहाँ की करै छी? हाँ? अते दिने जे चलि घर बड़ा जे द्वार पर बान्हल छै, भैंस जे बान्हल छै, की करतै? जो ने कुटी लगाबिए। जल्दी जो कुटी नहीं हम करबै कुछो। न तऽ बुझि लही। एक चूरू तेल दे तोहर बोरिया माय के लगेबे ने करे चल, एक रत्ती कपार लगल बैठबे ने करे। हमरा बूढ़ छै, अपने से लगा लेते तऽ नहि हेतै? अपने से लगा लेते, हे अपने से लगा लेते। तऽ बूढ़ छै, ओतबो काम ओकरा कए लै छै। माय के कोन फायदा, कोन फायदा? हमरा जनमेल के वएह खारे खातिर। हमर बाजार वाली नहीं रहती तऽ बुढ़िया खत्म भए गेल। ए बाप रे बाप। ए एकर जोड़ा ताकि रहै छै कोन के छै। कोइना में से जे माछ लाबै चोरे हाँ। तऽ यहाँ ने कबारा दोग में टेंगरा माछ आ बड़ खटै छै तऽ एक पुआ बेसी खाइ देतो, पातर छै, ठीक है, पातर छै। खाय माँ, अरे बाप रे बाप, खाय बदमाशी नहि छै से रोपनी। बड़ बदाइ के राखि दै छै खाय, हम बुझै छियै ने, हम बुझै छियै ने खाइ छौ से। एगो कबारा पट्टा सटा दै छौ। ए, भेला बेसी नहि हमरा बात देखी, भीतर के बात नहि खुआ, ना तऽ हम अखनी घिना के राखि देबो। कथी घिना? घिना के राखि देबो, बड़ फुरल छै हमरा। हमरा अखना ते पहुँच रे। अखनी देब हमरा। ए मैं आगे हट ले, नहीं तो मारा लगबे अखनी, एकरा ते खेती की हेतो श्राद्ध करऽ पड़तो। जी हाँ तो ही रोपिया तोरा मन दसिया छै छोड़ा बहते राम खेलना, बस कुटि काटि के ओकरा घर पठा देबै, मरि जेतै, सबटा जमीन फाँटि लेबै ले। एकरा जमीन ले तोरा 17 डिबिया तेल जरि जेतौ। माय छै ने हमरा लग तऽ जमीन के पूछै छी? नहीं तऽ माय के नाम पर छौ जमीन। हमर काम नहि रह बुझलियै हम भी। ए ना ना कथी ला भीन अभी ओना कहा कहै छै, कहलक ए, बुझवा भीन के हेतौ तीन ने। बेर खड़ा है। ए बाप रे रे। ए भीन है, रे। भीन है भाई। रे भीन भैया हेतौ ने। छियै, एक रति कहबे केलियै, एक रति बेसिये खरीद लेलियै।